दिवाली छठि नजदीक आबि गेलैए। आब बड़का बड़का ज्ञानी सब प्रकट हेता, एकदम धरती तरसँ निकलता। सभक ज्ञान एकेटा रहतनि जे दिवाली छठिमे फटक्का नहि फोड़ू, कियाकि एहिसँ पॉल्यूशन होइ छै। ध्वनि प्रदूषण आ वायु प्रदूषण दुनू एहीसँ होइ छै। किया नहि फोड़ू हम? आँय, भरि साल जे अहाँ सिगरेट सोँटै छियै, ओहि धुआँसँ पॉल्यूशन नहि होइ छै? आँय, नेता सबके जे रैली होइ छै, एहिमे जे 5-5 हजार गाड़ी दौड़बै छियै भरि दिन, ओहिमे सँ धुआँ नहि निकलै छै? आँय, कोनो नेता अगर जीत गेला इलेक्शन तऽ फटक्का पर फटक्का फूटैया लाखक लाखके, ओहिमे प्रदूषण नहि होइ छै? आँय, आ दिवाली छठिमे जे 2 दिन फोड़तै तऽ ओहिसँ पूरा देश प्रदूषित भऽ जेतै। वाह वाह रे ज्ञानी सब! मतलब किछु नहि फुरायल तऽ किछु बाजि लेलहुँ। 2 दिनमे नहि ने हेतै सभटा। अगर अहाँ सबके रोकैके तऽ भरि साल ज्ञान दियौ, भरि साल रोकियौ जे नहि फोड़ फटक्का, नहि कर, नहि चला ना मोटरसाइकिल, नहि कर प्रदूषण एते रास। से तऽ नहि हैत। ई ज्ञान दिवालिये छठिमे हैत जे नहि, लोकके इमोशनसँ हम खेलवाड़ करबै, नहि फोड़। वाह रे वाह! नियम बनायब तऽ भरि साल लए बनाउ ने। ई 2 दिनमे किया सभटा ज्ञान अहाँ सब उझलऽ लगै छियै? हैं, अपन ज्ञान अपन जेबीमे राखू, आ नहि तऽ उझलब तऽ भरि साल उझलू।